नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी भीतर के विवादक प्रसंग सँ। लोकतांत्रिक समाजवादी पार्टीक असंतुष्ट नेता सब केंद्रीय अध्यक्ष महंत ठाकुर के पछिला व्यवहार सँ निराश बनल छथि। काठमांडू स्थित केंद्रीय कार्यालय में 3 दिन धरना देलाक बाद काल्हिखन असंतुष्ट पक्ष ठाकुर निवास पहुंचल, जतऽ हुनका सबके आरो बेसी निराशा होबऽ पड़लै। एकहि गोटे के बहुत रास जिम्मेवारी के निर्णय सँ असंतुष्ट बनल नेता कार्यकर्ता के जखन ठाकुर निर्णय में कोनो परिवर्तन नहि होयत कहलथि आ विरोध सँ किछु फर्क नहि पड़त तक कहलाक बाद नेता सब में तीव्र रूप में निराशा बढ़ल अछि। प्रदेश 2 के अध्यक्ष में जितेंद्र सोनल आ सचिव में राम विनोद चौधरी के मनोनीत कयने छथि। तहिना 12 टा जिलाक अध्यक्ष के मनोनयन सेहो कयल गेल छैक। ठाकुर एकपक्षीय रूप में अध्यक्ष सभक मनोनयन केलाक बाद असंतुष्ट बनल नेता सब निर्णय में सुधार करऽ के मांग करैत अध्यक्ष ठाकुर संग भेंट करऽ के लेल काठमांडू पहुंचल छलाह। मुदा ठाकुर अपन निर्णय नहि बदलब ताहि बात पर अड़ल रहलथि। ताहि के बाद असंतुष्ट नेता लोकनि प्रदेश आ जिला कमिटी संचालन करऽ नहि देब से धमकी दैत घुरल छलथि। एकहि व्यक्ति के कतेको पद देनाइ पार्टी में सक्षम आ योग्य नेता सबके उपेक्षा क कऽ कयल गेल एकलौटी निर्णय के सुधार करू कहला पर अध्यक्ष ठाकुर बेवास्ता कयने आरोप नेता संजय सिंह लगौने छथि। प्रदेश 2 के अध्यक्ष बनाओल गेल जितेंद्र सोनल 12 जिला के संयोजक, कार्यकारिणी समितिक सदस्य आ संसदीय दलक नेता सेहो छथि। असंतुष्ट समूह के संरक्षण वृखेश चंद्रलाल दऽ रहल छथि तेहन आरोप संस्थापन पक्ष के छैक। ठाकुर पहिनेहे जकाँ पार्टी के विधान आ मान्यता विपरीत एकलौटी निर्णय करऽ लागल आरोप लगबैत पार्टी भीतर के अंतर संघर्ष के आर कड़ा बनबैत जायब नेता सिंह चेतावनी देलनि। पार्टी भीतर के असंतुष्टि के बाद सँ अध्यक्ष ठाकुर धनुषा तरफ नहि आयल छथि। धनुकाक अध्यक्ष में चयन कयल गेल परमेश्वर शाह जिला समिति के विस्तार सेहो कऽ चुकल छथि। ताहि के बाद तऽ विवाद आओर बेसी बढ़ि गेल छैक। ठाकुर के निर्णय सँ वरिष्ठ नेता सब राजेंद्र महतो, शरद सिंह भंडारी, अनिल झा लगायत के नेता लोकनि असंतुष्ट बनल छथि। नेकपा माओवादी केंद्र के जारी महाधिवेशन अंतर्गत बंद सत्र चलि रहल छैक। मंगल दिन सँ शुरू भेल बंद सत्र में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड प्रस्तुत कयने प्रतिवेदन ऊपर समूहगत छलफल संपन्न कऽ टोली नेता सब ओहि के प्रस्तुति कयलनि अछि। माओवादी में 25 टा समूह बना कऽ प्रतिवेदन ऊपर छलफल भऽ रहल छैक, जाहिमे सँ काल्हिखन बंद सत्र सँ 11 समूह के तरफ सँ ब्रीफिंग कयल गेलैक तऽ आइ बाकी समूह के तरफ सँ ब्रीफिंग कयल जेतैक माओवादी केंद्र जानकारी देने अछि। अपन समूह में छलफल कऽ कऽ सुझाव देला के बाद ओहिमे सँ टोली नेता नेता सबके संपत्ति के संदर्भ में प्रश्न उठौने छल। ओ सब अपन समूह में छलफल के क्रम में नेता सबके संपत्ति के छानबीन करऽ के विषय उठौने टोली नेता सभक कथन छलैक। प्रदेश 2 सँ सत्यनारायण भगत टोली नेता के रूप में प्रस्तुति कयलनि छलथि। ओ नेता सबके संपत्ति के छानबीन करऽ पड़तैक ताहि विषय में अपना समूह में उठल बात सब ओतऽ बजने रहथि। जनयुद्ध कऽ कऽ आयल नेता सबके जीवन शैली में आयल परिवर्तन आ संपत्ति वृद्धि के संबंध में टिप्पणी भऽ रहल कहैत छानबीन करऽ के निष्कर्ष में पहुंचल सुनौने छलथि। तहिना गंडकी प्रदेश सँ गायत्री गुरुंग सेहो अपन समूह में नेता सबके संपत्ति छानबीन आ सार्वजनिक करक आवश्यक रहल छलफल के क्रम में उठल बात के संदर्भ में गंभीर होबऽ के लेल जांच करऽ के लेल सुझाव देलनि। ओ समूह में एक व्यक्ति दोसर बेर लाभ के पद में नहि जा सकैत अछि तेहन व्यवस्था केनाइ आ एकहि परिवार के 2 गोटे के लाभ के पद में नहि पठाबऽ के धरि के सुझाव आयल बतौने छलथि। तहिना कर्णाली प्रदेश सँ बिमला केसी पेश कयने सुझाव में सेहो नेता सबके संपत्ति सार्वजनिक करक मांग कयल गेल अछि। सीके राउत नेतृत्वक जनमत पार्टी काल्हिखन आह्वान कयने बंद के प्रभाव मिश्रित रूप में देखल गेल अछि। भिनसर काल्हिखन राजमार्ग सब में टायर बारि कऽ विरोध प्रदर्शन कयला पर किछु देर के लेल सवारी साधन सब अवरुद्ध बनल छलैक, मुदा बेसी देर बंद नहि रहि सकल। प्रदेश 2 के 6 जिला में यातायात बंदक आंशिक प्रभाव देखल गेल अछि। बंद के प्रभाव रौतहट के छोड़ि कऽ कोनो जिला में नहि रहल प्रदेश 2 प्रहरी कार्यालय जनौने अछि। प्रदेश के 8 जिलाक उद्योग कल कारखाना शैक्षिक संस्थान सब पूर्ववते रूप में संचालन में रहल छलैक। रौतहट में मात्र 20% बाजार बंद रहल प्रदेश प्रहरी कार्यालय जानकारी देने अछि। रौतहट के 20% बाजार बंद रहलाक बादो शैक्षिक संस्थान सब पूर्ण रूप में संचालन में रहल। सार्वजनिक आ निजी यातायात के सवारी साधन प्रदेश के सब जिला में नियमित रूप में संचालन में पहिनहे जकाँ पूर्ववत अवस्था में रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट में 20, सर्लाही में 20 आ धनुषा में 5% मात्रे बंदक प्रभाव पड़ल प्रहरी दावी केने अछि। तहिना पूर्व पश्चिम राजमार्ग में बिना अवरुद्ध दिन भरि यातायात संचालन छलैक। प्रदेश 2 के प्रहरी प्रमुख उमेश रंजित कार जानकारी देलनि। सिरहा के औरही गाम पालिका में किसान सबके लेल गहूम के बिया जे धयल छलै से स्थानीय किसान सब में वितरण नहीं कयलाक बाद आक्रोशित किसान सब जबरदस्ती बिया लूटि लेलाक बाद पुलिस 4 गोट किसान के पकड़ने छल। ओहि घटना के लऽ कऽ जनमत पार्टी किसान आंदोलन के संज्ञा दैत 4 दिन सँ विरोधक कार्यक्रम करैत आयल अछि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत प्रदेश के प्राविधिक शिक्षाक हब बनाबऽ पड़त ताहि आवश्यकता पर जोर देला अछि। बुध दिन आयोजित जनकपुर धामक मोनास्टिक विद्यालय के 36वां वार्षिकोत्सव समारोह में मुख्यमंत्री राउत प्रदेश 2 के प्राविधिक शिक्षा के लेल उपयुक्त रहल कहैत एकरा प्राविधिक शिक्षा के हब के रूप में विकास करऽ पड़त बतौने छलथि। प्रदेश 2 प्राविधिक शिक्षा, मेडिकल शिक्षा आ कृषि शिक्षा के लेल उत्तम रहला कारण प्रदेश सरकार तीनू क्षेत्र संग संबंधित विश्वविद्यालय स्थापना करऽ लगल जानकारी सेहो देलनि। परंपरागत शिक्षा प्रदेश आ देश के विकास में खासे सहयोग नहीं कऽ सकैत कहैत ओ कहलथि जे प्रदेश 2 के निजी क्षेत्र के सेहो प्राविधिक शिक्षा में लगानी करबाक चाही। मोनास्टिक स्कूल शिक्षा क्षेत्र में दैत आयल योगदान के प्रशंसा करैत मुख्यमंत्री राउत विद्यार्थी सबके लगन के संग अध्ययन में लागऽ के लेल सुझाव देलथि। मोनास्टिक के 36वां वार्षिकोत्सव के अवसर में विद्यालय में लंबा समय से कार्यरत शिक्षक, कर्मचारी आ सरसफाई कर्मी सबके सम्मान कयल गेल। धनुषा पुलिस भंसार से चोरी कऽ कऽ भारत से नेपाल लाओल गेल 7.5 लाख से बेसी के सामान नियंत्रण में लेलक अछि। मंगल दिन अबेर राति जिलाक विदेह नगरपालिका 1 महिनाथपुर स्थित राम सतीश चौधरी के घर से भारत से भंसार चोरी कऽ कऽ लाओल गेल लत्ता कपड़ा आ हार्डवेयर के सामान सब मोटरी बना कऽ स्टोर कऽ कऽ राखल गेल अवस्था में पुलिस नियंत्रण में लेलक। प्लास्टिक आ जूट के बोरा में मोटरी बना कऽ राखल गेल कुर्ता, सलवार, शर्ट पैंट लगायत के 7,55,000 से बेसी मोल के सामान सब पुलिस नियंत्रण में लेने छै। नियंत्रण में लेल गेल सामान सब भंसार कार्यालय जनकपुर धाम में बुझाओल गेल अछि। गुरुंग समुदाय के पुरनका वर्ष के विदा करैत आई नव वर्ष के स्वागत क पुष 15 गते तमु लोहसार पर्व मना रहल अछि। लोह के अर्थ वर्ष आ सार के अर्थ बदलनाइ भेला कारण वर्ष बदललै ताहि दिन के तमु लोसार कहल जाइत छै। तमु लोसार के गुरुंग समुदाय नव वर्ष के रूप में भव्य रूप में मनबैत आयल अछि। तमु लोसार पर्व सूर्य के किरण संग संबंधित छै। गुरुंग बाहुल्य रहल लमजुंग, गोरखा, तनहु, स्यांगजा, मनांग, कास्की पर्वत सहितक जिला में सूर्य के ताप पहिने आबैत अछि ताहि विश्वास के संग पुष 15 गते ई पर्व मनाओल जाइत अछि। एहि अवसर पर सरकार आई देश भरि सार्वजनिक छुट्टी देने अछि। सर्लाही जिलाक ईश्वरपुर नगरपालिका बेलबास में पुलिसक ध्यान के ठोकर से मृत्यु भेल रामकुमार महतो के परिवार के राहत देबाक सहमति भेला बाद आंदोलनक कार्यक्रम सब फिरता भेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी में काल्हिखन पीड़ित पक्ष, सरोकारवाला आ सुरक्षा अधिकारी सब बीच करीब 6 घंटा लंबा छलफल चलल छल, जाहि में पीड़ित परिवार के राहत स्वरूप 10 लाख टका उपलब्ध करेबाक गृह मंत्रालय संग सिफारिश करे के निर्णय सहित 6 सूत्रीय निर्णय भेल छै। घटनाक संबंध में स्वतंत्र आ निष्पक्ष छानबीन क दोषी के कार्रवाई करबाक प्रदेश प्रहरी में अनुरोध करब, मृतक रामकुमार महतो में आश्रित रहल परिवारक सदस्य के रोजगार आ शिक्षा तथा स्थानीय तह उद्योग वाणिज्य संघ, चैम्बर ऑफ कॉमर्स सहितक संघ संस्था संग समन्वय आ अनुरोध करबाक, तहिना प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच भेल झड़प में आम नागरिक तथा व्यक्तिक संपत्ति में पहुंचल क्षति के विवरण संकलन क क्षतिपूर्ति आ झड़प में घायते भेल सबके उपचार के लेल प्रचलित कानून बमोजिम केंद्र में सिफारिश करक सहमति भेल छै। तहिना घटना के विषय के ल क भेल संपूर्ण आंदोलनक कार्यक्रम सब फिरता ल राजनीतिक दल, संघ संस्था, उद्योग व्यवसायी, नागरिक समाज शांति सुरक्षा कायम राखऽ के लेल पहल करत आ मृतक के सब बुझि क परंपरा अनुसार दाह संस्कार करत तेहन सहमति भेल छै। मृतक रामकुमार के सब गत रविए दिनसँ जिला अस्पताल मलंगवा में राखल गेल अछि। छलफल में सर्लाही क्षेत्र नंबर 1 के प्रतिनिधि सभा सदस्य शाह, प्रमुख जिला अधिकारी थानेश्वर गौतम, प्रहरी उपरीक्षक कृष्ण प्रसाई, सशस्त्र प्रहरी उपरीक्षक भरत खनिया, राष्ट्रीय अनुसंधानक निर्देशक चंदन झा, जनप्रतिनिधि, राजनीतिक दलक प्रमुख तथा प्रतिनिधि, उद्योग वाणिज्य संघक प्रतिनिधि सहित अन्य सरोकारवाला सभक सहभागिता रहल। बेलबास बाजार क्षेत्र में मंगल दिन दुपहरिये 3 बजे से लगाओल गेल निषेधाज्ञा काल्हि बुध दिन 7 बजे से समाप्त हैत कहल गेलाक बादो आक्रोशित भीड़ पुनः प्रदर्शन में उतरि जायत ताहि भय के कारणे स्थानीय प्रशासन निषेधाज्ञा के जारिये रखने छल। विरोध प्रदर्शन होबऽ सकत कहैत स्थानीय प्रशासन काल्हिखन ओतुका सुरक्षा व्यवस्था कड़ा बनौने छलैक। यद्यपि काल्हि दिन भरि बरखा भऽ रहलाक कारणे कोनो विरोध प्रदर्शन नहि भेल छलैक। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा हरेक दिन जारी कयल जायवला कोरोना अपडेट के अनुसार दैनिक संक्रमण के दर आ मृत्यु दर घटबढ़ भऽ रहल देखल गेल अछि। तहिना नीक होबयवला सभक संख्या बढ़ि रहल देखल गेल छै। नेपाल में किछु दिन इम्हरसँ कोरोना संक्रमित सभक संख्या घटि रहल अछि तऽ नीक होबयवला सभक संख्या बढ़ि रहल अछि। तहिना मृत्यु होबयवला सभक संख्या सेहो घटबाके क्रम में छै। विश्व स्वास्थ्य संगठन जारी कयने गत 24 घंटाक अपडेट अनुसार कोरोना वायरस संक्रमणसँ 21 दिन में 6,918 गोटे के मृत्यु भऽ गेल छै। पछिला 24 घंटा में विश्व भरि कोरोना संक्रमणसँ 6,918 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना विगत 24 घंटा में विश्व भरि में 15,89,538 गोटे में कोरोनाक संक्रमण के पुष्टि भेल छै आ ई जानकारी विश्व स्वास्थ्य संगठन देने अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के तथ्यांक के मानल जाय तऽ अखन धरि 28,48,66,712 गोटे में कोरोना संक्रमण भेल छै तऽ 25,23,94,211 गोटे कोरोना संक्रमण सँ मुक्त भेल छथि। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा उपलब्ध कराओल गेल पछिला तथ्यांक के मानल जाय तऽ 54,38,167 गोटे में कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ चुकल छै। नेपाल में अखन धरि कोरोना संक्रमण सँ 11,590 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 4,884 गोटे सक्रिय संक्रमित रहल छथि तऽ 8,27,972 गोटे में संक्रमण भऽ चुकल अछि। तहिना 8,11,518 गोटे संक्रमित नीक भऽ चुकल छथि। देश भरि के उच्च आ जिला अदालत सब में गोला प्रथा प्रक्रिया सँ इजलास आ मुद्दा के पेशी निर्धारण कयल जेतै। बुध दिन बैसल सर्वोच्च अदालत के पूर्ण बैसार उच्च आ जिला अदालत सब में सेहो गोला प्रथा प्रक्रिया सँ पेशी निर्धारण करय के नियमावली आ निर्देशिका पास केला के बाद ई व्यवस्था लागू भेल अछि। सर्वोच्च अदालत के संचार विज्ञ किशोर पौडेल के अनुसार माघ 2 गते सँ जिला आ उच्च अदालत में गोला प्रथा लागू भऽ जेतैक। एहिसँ पहिने अगहन 29 गते के बैसार निचका अदालत सब में पेशी व्यवस्थापन के लेल सेहो गोला प्रथा प्रक्रिया लागू करय के नियमावली संशोधन करक निर्णय कयने छलैक। ओहि निर्णय अनुसार काल्हिखन नियमावली निर्देशिका संशोधन कयल गेलैक। सर्वोच्च अदालत में अगहन 15 गते से गोला प्रथा अनुसार पेशी आ इजलास व्यवस्थापन करय के नियम लागू भऽ चुकल अछि। गोला प्रथा के मांग करैत बार एसोसिएशन बहुत दिन से दबावमूलक आंदोलन करैत आयल छल। आब मौसम संबंधी प्रसंग। आइ मौसम में सुधार एबाक अनुमान कयल गेल अछि। पछिला रविए दिनसँ पश्चिम नेपालसँ प्रवेश कयने पश्चिमी न्यून चापीय प्रणालीके कारण काल्हिखन देश भरि बरखा आ हिम बरखा भेल छलैक। आइसँ क्रमशः ई प्रणालीके प्रभाव घटैत जेतैक आ दुपहरसँ रौद सेहो लगतैक। एहि क्रममे जनकपुर धाम सहित आसपास के क्षेत्रमे आइ भोरेसँ रौद देखल गेल अछि। यद्यपि भिनसर पश्चिमी न्यून चापीय प्रणाली आ भारत के बिहार आसपास में रहल न्यून चापीय क्षेत्र के प्रभाव कायमे छलैक, जाहि के कारण ठंडा बेसी छलैक आ मेघौन सेहो लागल छलैक। भिनसर देशभरि में आंशिक आ किछु स्थान में थोड़ बहुत बरखा हेतैक। उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के बात करी तऽ किछु स्थान में हल्का हिम बरखा हेतै। तहिना दिन भरि आंशिक सँ लऽ कऽ सामान्य बदली रहत। पहाड़ी क्षेत्र में किछु स्थान में हल्का बरखा आ उच्च पहाड़ी तथा हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का सँ मध्यम हिम बरखाक संभावना छैक। राति प्रदेश 1 बागमती आ गंडकी के उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का हिमपातक संभावना अछि। शुक्रदिन गंडकी आ प्रदेश 1 के 2 स्थान में हल्का बरखा आ 3 प्रदेश ओहि प्रदेश सबके उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के 1 वा 2 स्थान में हल्का हिम बरखाक संभावना छै। अखन के लेल टुडे समाचार अतबे। अगला बुलेटिन ल फेर उपस्थित होएब। नमस्कार, शुभ दिन।